पागल है, दिल दीवाना है, दिल तो पागल है। ए, दिल ड्राइवर! हाँ मैडम। कितना टाइम लगाओगे अब? बस हो गया, गाड़ी साफ हो गया। बैठिए आप, आइए। चलो जल्दी चलो, लेट हो रही है। आइए आइए बैठिए। 4 घंटा लगता है इसको गाड़ी तैयार करने में। जल्दी स्टैंड करो। आह, कितना गर्मी है। अरे क्या हुआ? मैडम स्टार्ट नहीं हो रहा है, कर रहे हैं। जल्दी करो जल्दी करो। My God जल्दी करो। ओ my God, कितना टाइम लगाओगे आप? मैडम करिए तो रहे हैं, पता नहीं क्या हो गया गाड़ी को। एक तो ऊपर से लेट हो चुका, पता नहीं ड्राइवर को क्या हो गया है। अरे गाड़ी चलाओगे कि तुम क्या करोगे आज? हम क्या करें मैडम, स्टार्ट होगा तब तो। अच्छे से स्टार्ट करो। बार बार तुमको बोल रहे कि लेट हो चुके ऑलरेडी 10-15 मिनट, तो तुम फिर इतना लेट लगा रहे हो। हाँ चलो अब हो। अरे अरे क्या ड्रामा। हाँ चलो अब हो गया। My God, क्या ये क्या ड्रामा लगा रखे हो? नहीं होगा तो बोला ना कि नहीं होने वाला है। मैडम अब हम क्या करें, इसमें तो हम स्टार्ट ही कर रहे हैं, बैठे हुए हैं, अब क्या करें हम? कपा मैडम कहाँ स्टार्ट हो रहा है गाड़ी, हम तो कोशिश करिए रहे हैं। हे भगवान, आधा घंटा लेट हो गया, अब मैं क्या करूं? मैडम ऐसा कीजिए कि आप दूसरी सवारी करके चले जाइए, ठीक है? तो बहुत दिन पर जा रहा है अहाँके नहिरा हम। हाँ पता यऽ? हाँ। जखने जेबै हमर माय जे देखतै एतेक खुश हेतै की बताउ। सनेस बारी बना लेलहुँ हँ ना? हाँ यौ, सनेस तऽ बनाइए लेलियै, ठकुआ बना लेलियै हन थोड़े। चलू कुछो बना लेलियै ना। आ सोहारी तरकारी सेहो बना कऽ राखि लेलियै हन। को हम दिखवा ले, चेक करवा लेते हैं। मैं दूसरे गाड़ी से ही चली जाती हूँ, लेकिन हाँ आज के बाद कभी भी इस तरह से नहीं होना। पानी पानी रे आया आया बाप बाबू, हाँ बाबू। अंधे हो क्या? या बाप रे। यो ना जाने ऐसे ऐसे आदमी लोग कहाँ से आ जाते हैं? या बाप, या अरे बाप मरना ही था तो दूसरे गाड़ी के पास जाके मरता, बहुत खराब है। या तोरा सारा विचार ड्राइवर जल्दी आओ। क्या हुआ? तोरा सारा विचार नहीं हो। क्या हुआ? क्या मैडम कैसे कर रहे हैं? बाप रे। तोरा लाज या बाप मेरी कोई गलती नहीं है। हाँ गाय मौलिया। या बाप रे बाप, ये हमरा या बढ़िया बोझा या सोपारी दबा गेल है गे। मर्दावा हमरा लगैया ई करेज के अब हड्डी मैडम। जे छै से करेज भऽ गेल रहे। क्या ड्रामा कर रहा है ई सब? अरे या छौरी, तू जे हमरा बहू के सर्कस के डांसर बना देला, ये तोरा सारा विचार नहीं होई हौ। ओ भैया इसमें मेरी क्या गलती है? तुम दोनों तो देख करके नहीं चलते हो, देख करके चला करो। हाँ? ई बदर खस नहीं हमरा, हाँ। हमरा या टूटि बाप, गेल। ये हमरा अपने डांसर बना देला गे। अच्छा सुनो, अहाँके की होइया यौ? डांसर बन गया तो जाइए स्टेज पर जाके नाचिए, जाओ यहाँ से। बड़ा लाज शरम नहि होइ छौ? हमरा जे छै से रीढ़ के करेजा के हड्डी तोड़ देलक, बहिरीन बनि गेल हन पूरा, लगैया बहिरीन दोनों भए को गेल। एक जैसा बीमारी लग रहा है। ड्राइवर देखो ना। कौन तोड़ दिया तुमको हड्डी रीढ़ का? रे धछिया तोड़ दिए ना। गे मौलिया। बदर खसनी की रे? गे तोहर में हमरा की कहतै जे नमहान केना केना करै है। रे बदर खसो, हमर माय हमरा की कहतै? जगे 10 साल से नहिरा नहि एली, आ एली तऽ तू किया मैडम ई सब के नाचै खराब छे? मत करो, चलो ई सब पागल है, चलो निकलते हैं यहाँ। पागल होगा तोहर बाप, आय पागल होगा ई छौरी के बाप। ओ भैया छौरी का पूरा खानदान पागल छै। लेट हो रही है। लेट हो रही है। अगे। पहले जुर्माना दे हमरा, अगे पहले जुर्माना दे हमरा। ठीक है छौरिया, अगे धछिया। हाँ। अरे जुर्माना कौन चीज का देगा? कुछ हुआ नहीं तो कैसे जुर्माना गलती देगा? है। आय? है हुआ नहीं है। आय कितने दिन के बाद जो है अपन मैं ससुराल जाता था, आय यानी हम अपन बहू के नहिरा, हमार सास फोन किया था कि नेमाना आओ, आ ये स्थिति को दिया हमार सास की अरे कहेगा। बदर खसुआ, तोरा आँखि छौ कि आलू के फाड़ अरे छौ रुको रे? रुको रुको, देखो तोरा कार भैया लगै इसमें मेरी कोई गलती नहीं है, गलती तुम दोनों की है। देख करके अगर चलते तो आज धक्का न लगती। अगे आय का तू धक्का केकरो मार देबही हमर गे? गलती छै गे, अगे धछिया हमर गलती छै। जान भैया जानबूझ के मैं तो थोड़ी गाड़ी में थी, आप दोनों तो आ रहे थे, आप दोनों तो देखे होंगे गाड़ी का, मैं तो गाड़ी में आपको नहीं देख पाई ना। चलो मैं सॉरी बोल देती हूँ, मुझे जाने दो। सॉरी उड़ी से कुछो नहीं होगा। छोरी आ टोरी वाली का छौरी। तो अब क्या हम करेंगे हम छौरी। लोग? हाँ? तुम लोग का एक बहाना ड्रामा हो गया, अब क्या करेंगे हम? इलाज करवाओ, बदर इलाज। खसुआ थे, हम चमकी बीमारी लऽ कऽ हम हाँ। घर जाऊं रे, एनाही हम जे छै से चमकैत रहूं रे। इलाज करा, इलाज करा तब जा देबो। जैसे लग रहा है ये सब एकदम हठी है। हाँ। ऐसे नहीं छोड़ेगा। गे। ऐसा करो इसको इलाज करवा देते क्या? और ऊपर से तुम्हारा गाड़ी भी खराब है, इसलिए ना कहते गाड़ी का ठीक रखो। अच्छा। अगर रहता तो अभी स्टार्ट करके चले गए रहते, क्या करोगी? फंस गए हो। चलो बदर खसुआ यौ। अरे भाई साहब चलिए ना, कहाँ चलना अपन है? चूना लाल जे डॉक्टर करियो या बाप। तकरा जे छै कहियो फोन करता ओकर फीस जते हेतै सब एकरे दुनू से दियै। ओ चुना लाल हाँ। सही बात अला, सही कहला। हाँ। ओकरे से ठीक होतो, ओकरे से नंबर ठीक है होतो। उसका? ऑलरेडी नंबर है पहले आपके पास? हो चुका है। उसका नंबर है? ओकर नंबर है कि ओकरा घरो के पता है। हाँ, लीजिए, फोन कीजिए, फोन कीजिए। हमर बाबू के जहिया जहिया सर्दी होइ छल, जहिया जहिया बोखार लगै छल, वएह ठीक होइ छल। हेलो। करो यार, जल्दी करो। मैडम, हेलो। आपको पहले बोल रहे थे कि सही से जाइएगा। हाँ चुना लाल जी। अरे सब तुम्हारी गलती है। यौ, अगर कहाँ तुम गाड़ी छी? स्टार्ट किए रहते तो हम भाग गए होते। या सरकार, हम बाजि रहल छी ढोरायपुर के ढोरवा। हो रहा था तो हाँ हाँ, अहाँ जे है जल्दी आबि जाउ हमरा लग। बाप रे बाप। My God, कहाँ यौ की फंस गई? बताउ सरकार। निकले हेतौ गे धोछिया। यौ हम अरे चुप हो ससुरारि यार, जाइ तोरा। छली बुझली, जते आ मन एगो कार वाला जे है हमरा दुनू प्राणी के धक्का मारि देलक, हमरा सोपारी फोड़ि देलक आ कनिया के चमकी बेमारी धरा देलकै बुझली। पता नहीं किसका मुंह जल्दी पकड़ के आओ। सुबह सुबह। आय ऐ, हट के के रहो ना। कहलियै? अरे बजर खसुआ हट कर। हट के रहो। आँय? भैंसी बनायल है ओकरा सुइया दै छियै। आइ रौ बाप ये तो मवेशी रौ, डॉक्टर से भैंसी बात कर रहे हैं। बनायल है आ हम बनायल छी। जल्दी आउ अहाँ। ओ भाई पहिले साहब। हमरा देखू। ओ भाई साहब, जानवर के डॉक्टर से बात कर रहे हो? हम तो एम्स में ले जा रहे थे इंसान के डॉक्टर के पास। हाय चुपू ना यौ, डिस्टर्ब होइ जाइ। बोले दो फिर बता। हाँ ओ कहलियै बहुत कत्ता? बड़ डॉक्टर छै। अरे ओतऽ छियै हम, बिज्जू गाछ है हमरा पिछुआइत में जहाँ पर खड़ा छियै। हाँ हाँ, आ का चारि चक्का वाला गाड़ी सेहो लागल है, ओकर गेट है दूटा खसल, आ ओहिके ड्राइवर है गोरका, आ एगो छौरी है जींस वाली। जल्दी आबू, जल्दी आबू, ओतहि पर खड़ा छी हम। ठीक है, ठीक ठीक, राखू। की समझा दे एक कहलक? बार। हाँ भाई भाई है साहब, जानवर के डॉक्टर को क्यों फोन किया है? इंसानी डॉक्टर लो, को फोन फोन। करो ना। फोन लू। ये सब लगता है जानवर है, इसीलिए जानवर के डॉक्टर को फोन कर दिया। मेरा ड्राइवर तुम दोनों का इलाज करवा देगा, मैं जा रही हूँ। बाप रे, अरे जुआनी में एते डर हम मेरा नहि ड्राइवर चलेने है ना, रही। ई की कह रहल छै? भैया, सुनै जे ना। कनी गो छोटा डॉक्टर छै, केन बढ़िया से समझा दियो ऐ, धोछिया सब। बहुत बड़ा डॉक्टर है धोछिया। उ। हमरा खानदान के जे कुछ हो वह इलाज करे है। हाँ। बुझल कि नहीं? अच्छा, क्या क्या चीज का इलाज करता बाप है रे। बताओ तो। अरे ये अच्छा, क्या बहुत बड़ा डॉक्टर है तो आ? क्या क्या चीज का इलाज करता है? अगर बहुत बड़ा डॉक्टर है तो बताओ तो मैं भी। ए बकरी का सर्दी होता है तो ठीक कर देता है, My भैंसी छड़ता है तो उसको ठीक कर देता है, आदमी जो है पतला हकता है तो उसको ठीक कर देता है। कौन डॉक्टर है? हाँ, उस सब कुछ के जो है ठीक करते करते खेत में जाके जो है आदमी जो है पतला हकता है तो उसको ठीक कर देता है। कौन डॉक्टर है? हाँ, उस सब कुछ के जो है ठीक करते करते खेत में जाके जो है पिल्लू को भी मार देता है अपना दवाई से। हाँ अरे बाप रे बाप, ये जुआनी में यहाँ नहीं हम जा चले नहीं रहते, हम चला रही है। हाँ, क्या माई यौ की कहलक कते गाली भैया, सुनो। कितना टाइम लगेगा यार, दिमाग धीरे खराब धीरे हो परेशान ड्राइवर पर तुम ले बैठो, दोनों का इलाज करवा देना, मैं जा रही हूँ। ए भैया, हाँ ड्राइवर है मेरा, तुम दोनों का इलाज करवा देगा, मैं जा रही हूँ। ए, तोरा लाज इलाज लागतौ करा जे दो, तू नहीं तो जे मन होतौ से भ जेतौ। तू कतऽ जेबही? हाँ गई। तू कतऽ जेबही? आँय? ए जुआन की हनुमान ठीक के काम होता इलाज का करो। सुनो यौ, हाँ। ओने से अहाँ आ रहे रहू नहीं हट भाई के रहो यार, तुम दोनों तो ए, बहुत करती है। बिना इलाज के केना जा देबोगे? मैं डॉक्टर चूनालाल, मैं आदमी से लेके जानवरों तक के ठीक कर देता हूँ, खेती से लेके पेड़ पौधों तक ठीक कर देता हूँ। क्या करूं? सब तुम्हारे वजह से हो रहा है यार। किधर है, किधर है मरीज? हाँ किधर है मरीज? भैया, तू है मरीज? अरे देखो। हाँ हाँ हाँ, यही मरीज है। अच्छा ये बताओ, क्या डॉक्टर हुआ? हो तुम? हाँ। क्या क्या चीज का इलाज कर ले तुम बताओ तो। खेती में कीड़ा हो जाता है तो उसको दवाई मार के साफ कर देता हूँ। हाँ हाँ, और आदमी को हड्डी और मूड़ी गर्दन सब कुछ टेढ़ हो जाता है। ढील ढीलो उलो मार दे छठ करबो। हाँ हाँ, हाँ सब कुछ मार देता हूँ हम। अरे यार कौन अब डॉक्टर के मार भैंसी ले छेड़ने लगता है चूहा तेल चट्टा तो ढील मारे वाला उसको के डॉक्टर को साफ कर देता हूँ। बाप रे। मैडम तू ही है हम मरीज। पागल खाना में आ हाँ गए। हाँ हाँ देख लेते हैं, देख हाँ लेते हाँ हैं देखू थोड़ा। कनी। बाप रे, ठीक हाँ हाँ कर देख लिए हैं, हाँ हाँ हाथ देख खराब लिया है, इलाज पकड़ लिया हूँ। पकड़ लिया है। हाँ हाँ। क्या हुआ कथी होते है सरकार? इसको वायरिंग जो है ना हाँ। छूट गया है। ओ बैरिंग छूट गया। तो की हाँ। होता है? यौ पहिले इसमें हमरा इलाज वासट का जरूरी है। वहाँ सट के? जी जी जी। हाय रुकिए रुकिए, ई ये कॉल वासट है। वाला वहाँ सट कथी रहे हमरा अहाँ लगेबै यौ? ये कल में भी लगता है, आदमी में भी लगता है। ओ अच्छा ठीक है चुनालाल डॉक्टर, ठीक जितना है। जल्दी हो सके ठीक कर सबको दो। ठीक कीजिए, मैडम को लेट हो रहा है, जल्दी जाना छुट्टी है। करो मुझे। इसको गे पहिले बैरिंग के अंदर लगाना होगा। कहाँ पर? बैरिंग के अंदर। वायरिंग के अंदर? हाँ। अंदर दियो ना तो लगे तो एकरा। मतलब जैसे कॉल छूट जाता है ना, हाँ, तो ये लगा देता है ना, तो पानी देता है ना। ओ इसीलिए आपको वायरिंग टूटा है। ठीक ला है, ओकरा लगा ले छी। लगा लो। सुना, और किसको आपको जरूरी डॉक्टर है? आ गया, अब हमको जाने दो। डॉक्टर ये जो है ना, हमरा इलाज होतो तो ने। ये जो है ना, हाँ। पॉलिश करके हाँ। बैरिंग का लगाना है। ओ सुबह के साफ क क। हाँ हाँ ठीक है, जाओ। डॉक्टर साहब तनी एकरा जल्दी देख लियो, ओके बाद हम सब चल जाब, देख लियो। हमरा बहू के देखू की होय है। तुमको क्या हो रहा है? यौ चुनालाल देखे नहीं छियै की भ रहल छै। तुमको डांस, डिस्को डांस के प्रॉब्लम है। डिस्को डांस का प्रॉब्लम है? हाँ। वो कैसे ठीक होगा? इसको गाना गाएगा ना कोई? हाँ। अच्छा अच्छा गाना गाएगा, हाँ, तो ये ठीक हो जाएगा। अरे इतनी छोटी सी प्रॉब्लम, गाना? हाँ हाँ। गाना तो मेरा ड्राइवर एक से गाना जानता है, एक पर एक गाना है इनको। ठीक है, जल्दी गाओ। ऐसा करो कोई अच्छा गाना उठाओ। यौ चुनालाल अब नहीं। दर्द दिल मैडम, आप अंदर आइए। जीने का मरने का सजा देगा। आप थोड़ा सीधा हो जाइए। आग सीने में ये लगा देगा। छू के देख जरा मुझको, देख के होता है क्या दर्द दिल जीने का मरने का सजा देगा। आग सीने में ये लगा देगा। आग सीने में ये लगा देगा। मैं नागिन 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 डांस नचदा, नागिन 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 डांस नचदा। मैं नागिन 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 नचदा। मैं तो बीन बजाऊंगा, मैं तो तुझे बुलाऊंगा, ओ मैं तो बीन बजाऊंगा, मैं तो तुझे बुलाऊंगा। ओ मेरे नाग राजा तू नहाना भाग जाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना। चमत्कार, हमरो ठीक भ गेल। हाँ ठीक हो गया ना। हमरो ठीक भ गेल। हमरो भ गेल यौ। आब हमर तऽ देह ने पहिले करे जा रहा है, मैडम। ओ ने भ गेल। हाँ। अब टेंशन खत्म हो गया। चुनालाल की, जय चुनालाल की जय। हे चुनालाल जी, आपको लाख लाख चुनालाल की जय। आ, बहुत नीक लेकिन डॉक्टर है ठीक हो गया चुनालाल। ना। हाँ, हमरा बुझाइ छल कि डॉक्टर साहेब हमरा कनिया के जे है करेजा के मतलब याददाश्त खो गेल छलै, से यहाँ डांस करा के याददाश्त के वापस ला देलियै। कहाँ पे गिरे थे आप लोग? ए यहाँ यहाँ साइकिले के पास में। ओ ईटे के पास गिरे थे ना? हाँ, हाँ, हाँ। इसीलिए हड्डी है ना, छुटकारा मिल गया। चलो ज्वाइंट नहीं हो पा रहा था। सही बात। हाँ चलिए मैडम चलते हैं। डॉक्टर साहब हाँ आपको धन्यवाद। हाँ चलिए मैडम चलते हैं। डॉक्टर साहब हाँ आपको धन्यवाद, ठीक है। आपने दोनों हमरा मरीज ले को ठीक कर दिया। जे हम नैहरा पहुँचम। चलू चलू चलू, हम आपको गाड़ी पकड़ा देते हैं। चलिए मैडम। चलू चलू। गाड़ी पकड़वा दीजिए। चुनालाल जी ठीक है, ठीक से जाइएगा। ठीक है, हाँ हाँ। चलै छी, बैठ जल्दी। हाँ हाँ। किधर जा रहा है? आय किधर? इधरे जाइ छियै लुलवा चौक होइत। एक्चुअली हमरो के जाना है उधरे। उधरे? हाँ हाँ। ओ आओ बैसू बैसू बैठ जाओ। गिरबो करबै तऽ यौ। है आँय हमरा आब डर लगै बेचारा हमरा ठीक केलखुन हन तऽ हिनका हम किया ने ठीक करबै। आ सुनू ने, भूख लागि गेल, चलू गाछ तर हाँ। बैठ के ई सोहारी तरकारी छै केन खा लेबै आ तब जेबै। ओ सोहारी तरकारी? हाँ 3 गो छै सोहारी, एगो के 3 गोटा खा घेने लेबै। रहब यौ चुनालाल जी। चुनालाल की जय। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।